सलाम नमस्ते। कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you, thank you. बस सब दिन इएह समय में उपस्थित भऽ गेल छी। अपने सब यूट्यूब मार्फत मोबाइल में देख रहल छी कार्यक्रम, ताहि दुआरे हमरा कनि हँसी लागि गेल जी। हाँ, यूट्यूब मार्फत देश विदेश अपने सब गेल छी तबू रोचक एंड घोचक कार्यक्रम देख रहल छी। कार्यक्रम शुरुआत केनाइ से पहिने जो ककरो जरे मेल खाए या ककरो जरे मिले तऽ प्लीज माइंड नहि करब। एकटा बात दर्शक बिन अपने सब एकटा बात सोचैत हेबै, जे चीज जते टाइट होए ओ चीज ओते जेना महग भऽ जाए या ओ चीज आरो घटना घटबै लए चाहैत रहै। होइत रहै कि जे जे खतरा रहै तऽ ओकर छुए छुए चाहैत रहै। ई इंटरेस्ट आदमीके कुछ आदमी सबके रहै, जेना गाँजा दारू ई सब जते रोकल जाइ है पुलिस प्रशासन जते टाइटे ओ नुका चोरा के देखियौ ने कुंटल के कुंटल। दर्शक में एकटा बात अहाँ सुनैत हेबै कि वास्तवमे बलात्कारी या महिला शोषण या महिला प्रति जे करतै ओहिपर कानून ओहिके एबाजी संविधानमे बहुत बड़का टाइट सी नियम सब लगौलकै। वास्तवमे अहाँ सुनैत हेबै दिन प्रतिदिन बलात्कारी केस घटना बढ़ि रहल है। एकटा बात 2 नंबर प्रदेश के मुख्यमंत्री तऽ एते के बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कह के अभियान सेहो चलाबि रहल छै, तबहू बलात्कारी केस 6-6 महीना के बच्चा के सेहो बलात्कारी भऽ रहल छै। नियम सरकार के जेना धमकी दऽ रहल छै बलात्कारी केस दिन प्रतिदिन एकटा जेल में जाइतो ने पुंगबो ने करते फरार है, पुलिस प्रशासक के हाथ से फरार भऽ जाए दोसर फिर घटना घटे, फेरो एकटा घटना कनका प्राण हून लगे कि दोसर घटना घटे। कंचनपुर के एकटा बात कहब कि ओ घटना घटल छलै भरखर या भेलै कि फेरो भऽ गेलै घटना। ई किया एना भऽ रहल छै? एकटा ई बहुत बस्ता बड़का गंभीर बात छै कि वास्तवमे जो सरकार कब ई चीज नहि सुन पेबै कि आब महिला या बच्चा सुरक्षित भऽ गेल छै। ई सब हम सब कैला सुनबै? अहाँ सुनैत हेबै कि नेपालमे लाखों लाख सेना है, हजारों हजार सशस्त्र है, पुलिस है, सबे कानून के रक्षा करे वाला करोड़ों अरबों अरब रुपया जनता के सुरक्षा करे के लागी ओकरा सबके देल जाइ छै। बंदूक हथियार दुनिया संसार ओकरा सबके सुविधा गाड़ी घोड़ा खेनाइ पिनाइ सब चीज देलो के बादो में आदमी हम सुरक्षित छी के पता नहीं लगैत रहे। अहाँ देखैत हेबै कोनो घटना घटि जायत तऽ 1-1.5 घंटा में पुलिस आओत, ताले की से की भऽ गेल तब आओत। या अहाँ घर में कतौ डकैती भऽ गेल है तऽ पुलिस के खबर करियौ तऽ पुलिस एना के आओत कि जेना ओकरा जे कंटैक्ट रहे ओ चलि जेतौ तब ओ तऽ केन्नी से लेतै तऽ कहले रिपोर्ट लिख कऽ चलि जेतौ। मचुलका कहै है कि मचुलका उठो तऽ ओहिसँ चलि जेतौ, बस ओ केस ओहि रुकि जाइ है। ई चीज नेपाल के पुलिस प्रशासक के छै। जो एकटा बात अहाँ सबके हम कहऽ चाहै छी कि जो एहिमे टाइट कयल जाय, जो एहिमे कनिका टाइट भेल जाय तऽ हमरा बुझाइए कि वास्तवमे ई केस जे वास्तवमे मानव करै छै नेपालके व्यक्ति के रहल छै ओ सब कतऽ तक भगतै, कहियो पकड़ि कऽ जो एकटा नीक कयल जाय तेना नहि हेतै। हम एकटा बात ई कहऽ चाहै छी कि प्लीज ई बलात्कार केस ककरो शोषण ई प्लीज अपने सब जो बुझि रहल छै एहिपर टाइट नियम बनबैके चाही। जो ना नियम टाइट भऽ जेतै फाँसी दऽ दो ने सिस्टमे खत्म। एक बाजी गलती के लिए एकटा फाँसी तऽ हमरा बुझाइ कहीं कनि कम हो पड़तै। आंदोलन भऽ कऽ 2-4 दिन आंदोलन होइ ताहिके बाद एहिके सामने बहुत बड़का ई एकटा देशमे बहुत दिन छै एकटा कही तऽ बहुत दिनसँ चललोके बादमे अखुनता एहिके न्याय नहि पबै है, ई बात भऽ रहल छै। दर्शक बिन करी एहिमे सुधार होनाइ नीक बात है, हमहूँ सब सपोर्ट करब, जतऽ से जे होइ तै सपोर्ट करी आ ओहन व्यक्तिके पकड़ि कऽ जरूर पुलिस प्रशासक दिसन लऽ चली आ ओकरा सबके कम से कम सचेत कराबी। जी दर्शक बिन हम कनि आब हल्का एनी देख बच्चा सबके सेहो देख रहल छी रोचक घोचक देखे। एकटा बात दर्शक बिन कखन तक काल बच्चा के जो स्कूल जाय बाजी में जो जे बच्चा जाय के तरखर में तो भिनसर में उठा तो टनमन टनमन ब्रश तरस एनी निकलत, जे बच्चा के मानू स्कूल जाय के नहीं होमवर्क नहीं बनौने वो बच्चा के हम मुँहे देखबे तो उठत तखन तऽ से कन्नाइ के धुन शुरू कऽ देलक, उ विचार कऽ लियौ ओकरा स्कूल जाय के मन कन्नाइ शुरू कऽ देत, ओकरा कहबै ले ना ब्रश करना नहीं करबो। एकटा नहि कानि कानि कऽ बाजत, कानि कानि कऽ बाजत होइत नहि, स्कूल टाइम भऽ जाइत रहै तऽ ओकर पप्पा चट ना पकड़लक आ शर्ट पहिनबऽ लागल, तखन लात गोर फेकैत रहै, कखन तखन तोर पप्पाके नाक मुँहमे चोट लागि गेल तऽ पप्पा मारला चल कहलक जरा जम्मे कर ऋण धारने से ओना तोर माइयो मारे तूहो कहलक पप्पा नहि मारत, मारि देलक धबाक दऽ मम्मी ओकरा धबाक दऽ मारत, 1-2 मारत भैं हो करऽ लागत, ओ पूर फुल पावर लगा देत स्कूल हमरा नहि जाइके छै, नहि एना होइत रहै बच्चा सब अपने सब कहै छी ओ सब फुल पावर लगा देत स्कूले जाइके छै। आ जो कते खानके बादमे दू चारि टा गारि ओकरा पतियोके पड़ि गेलै, घरवला गारि पड़ि देलक, पप्पाके गारि पड़ि देलक। नहि देखैत रहै छै महिला सबके धुमका देलक तऽ एकटा गारि अहाँके सुनही पड़त, पति सबके होइत रहै, सुनऽ पड़ैत रहै से बात। आब कहूँ तऽ शर्ट एनी ओनी केलक, धुमका मारलक, हाथ छिड़ल, तखुनते शर्ट पहिना कऽ चट इसकुलमे दऽ कऽ दऽ अबैत रहै छै। बच्चा सबके हरकत रहै छै, भिनसरमे अहाँ बुझि जेबै कि बच्चा इसकुल जाय नहि चाहै छै। जिनकर पप्पा विदेश गेल है तिनका मम्मीके बहुत बड़का टेंशन। ओ विदेशोमे रहल तऽ कोनो पितामे मानू बड़ी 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 दिन भगाल रहै तऽ गप करैत नीक लगैत रहै, मगर जखन बच्चा बदमाशी करै तखन पप्पाके नहियो तऽ 5-6 टा गारि अहाँ लिख कऽ राखि लिअ, कहि देब करी फुट्टा छिछियाए लागल, कहि देब नहि बुझे कमाइ लागल है, कैला केना कहि देब छिछियाए लागल है। ने महिला सबके ई वर्ड सब निकलैत रहै, प्लीज ई सब नहि निकाली जे पुरुष सबके की की करबो सब पड़तो ओहिमे, मौगी मौगीमे सहनाइ सब चीज करऽ पड़त रहै। पुरुष व्यक्ति सबके कहै छै आत्माके शान्ति निकाली, आत्माके ताकत दी कि हम सब सहि कऽ सामना करी, नहि सहि कऽ पूरा कि कम से कम हमरा सबके हिम्मत हुए से कहि कऽ ताकत दिए भगवान से कह चाहै छै। एहि महगी दुनियामे टैक्सवला देशमे, सभे देशमे टैक्स छै, मगर एहि बाजी से जन समुदाय सबके कहबी छै ने। एते बातचीत करिते करिते अहाँ सब बुझऽ लगैत रहै छै, बुझते मात्र रिमोट पकड़बै तऽ सब दिन बिगड़ैत रहै। प्लीज ताहि दुआरे यूँ गेली आ यूँ एली, देखने कमेटाके ब्रेक लिअ पड़तै। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। ब्रेक के बाद स्वागत के लिए रोचक घोचक कार्यक्रम छै। एकटा बात और सुनैत हेबै कि सुनै छलियै पेन्हार के पहिने के ने बूढ़ सब कहै छलै कि मेजमान भगवान स्वरूप होइ। हाँ, हकीकत में होइ। ओ एक दिन तक हो सकैए, जो 2 दिन 3 दिन भैल गेल तऽ अहाँके ओहि सामान सब कटौती होइत रहत। शुरूमे जे अयबै तऽ कनि ने तरुआ बकरुआ दुनिया संसार बाप रे एनी ओनी सब करत। अहाँ एक दिन आओर लेट करियौ तऽ ओहिमे एकटा चीज कटौती भऽ जायत। जी पहिने दालि दालि रहत, ओहिमे कनि पानि थपायल जाइत रहत, दालि घटैत रहत, ओहि सब बढ़ैत रहत। अहाँ कटौती हुअ लागत 3-4 दिनके बाद मन करत तब अहाँके की की हत की, तब कहऽ लागत जे इहो काम कऽ देथिन ने। जी कहि सकैए। ताहि दुआरे हम चाहै छी मेजबानी हुए तऽ भगवान स्वरूप एक दिन जाए चला अभी नहि तऽ गयो के त्यस्तो हुन सक्छ, मैले भनिदियो क। जी अपने सब यूट्यूब मार्फत रोचक घोचक देखै छी, सब्सक्राइब कऽ दी ने यूट्यूब के, अपने सबके अपन टेलीविजन छै मधेशके छै, ताहि दुआरे कहि देलियै सब्सक्राइब करी। एकटा बात दर्शक मित्र, अपना मेजबानी करत करत जो अपने सब एहिके औरका एपिसोड 155 एपिसोड में देखने हेबै कि ससुराल आयल छै राखी बनेला, ओकर जमायत जाय ला नहि माने, अहाँके सबके मालूम है। आब बुढ़वा के की सब होइत हेतै, वास्तवमे ताहिमे एकटा दोसो लऽ कऽ आयल है, तऽ की सब होइ से सब देखियौ ने एहि झलकमे। तीन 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 मेले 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 मार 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 ता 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 ए तो दिने में मरदा सुतलिया, दिने में सपना आई है। तीन दा तीन दा ये उठो ना। ये ताल गो चिचियाए बाप बाप सपना आई हब। हाय हाय आया साय करी हब। हाय आया हाय हाय बड़ सपना छिया। हाय रक्षाबंधन खत्म हो गेल से मालूम ना हवा के। हाँ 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 हमर बाप जाके खोसा तब ना जाबै। हाय है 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 गए है है मुंह के बाद मुंह में राख ले, मुंह के बाद मुंह में राख ले, निकल तो उरी चा करू ना। ठीक, निकल लो तो मुंह फोल दो थी दे, मुंह के बाद मुंह में राख ले, खाली थोथी अबैत लई थी हैं। जाबे ने गाम पर। हम ढोलक थियो गे तोला बाऊ के तोल हम ढोलक थियो दखन मन तखन खोता लेत लई आइ थी। के हमरा बजै के ना एना। हां बजबे सही जाने छै। थोता लेत लई थी तोर बाप के जिम्मेदारी नहीं चल तू तू दखन कभी तखन चल देबा तो बाप अपने करो। तोर बाप दखन बाप के दूरा पा लेब, हमरा बाप से चाहिए हब। दखन तू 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 कभी चिर्रा नहीं तर। दखन तू कभी तखन दे तो चल उठे बात नहीं मुँह तिल बा कहीं के अपने मुँह तिल आ गेले कि तू मुँह तिल नहीं थी मुँह तिल ला के बाप गाल गाल पढ़ी ना तो ना चीर देब हम। तोरा बाप के कोन ही फुटतो। ए, तो तोली फूट देतौ। बेसी हमरा बाप के द्वारा पान खाए, हमरा बाप के द्वारा पर रहे, अब हमरा बाप के गाड़ पर है। ए तोला बाऊ के घले लहे छियो, तोला बाऊ के घले खाइ छियो। आ उ दोसर के लायल हो, दोसर के लायल हो। ए गुरपेट के लगायल हो। दो तोला खाइ ले मंग। नेंगरी हो, नेंगरी। ए, तो दो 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 तोला कथी कर देलको? हां, तोरा बाप के खाइयो ना ना के हमरा के खाइयो ना। तोला बाप के खाए होगा नहीं, तोला बाऊ के हम खाइ छियो, तोला बाऊ के घले लहे छियो, है ना? आ आ तोला बाऊ के मान खेलियो, आ तोला बाऊ के घले लहे छियो। हम अपनो रहै छी कोढ़ीबा, ओकरो लगे चलब छियै। थे नहीं तहलियो, तहलियो तोला बाऊ के खाइ छियो मात ले, तोला बाऊ के हम गंदी लगबै छियो, तोला बाऊ के फुल पेन दो, ई तोला बाऊ के फुल पेन दो, तेवर फुल पेन दे, तोला बाऊ के खाइ छियो मात ले, कपड़ा तोला बाऊ के पेने छियो, तऽ केला खेबै? कपड़ा तोला बाऊ के पेने केला छियो, खेबै से? हैं? केला खेबै तऽ? हैं? नहि खाउ। तोला बाऊ के पेने छियो? नहि खाउ। हैं? तोला बाऊ ते थाए ताने देबै ने दे दाय के मन दे। जहिया जाय कोन तहिया फिर हम चलू आइ। देखती हे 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 नाक नाक में एके फाइत मारबो मारी तऽ? तऽ कपाल के ढाई के निकल जेतो नाक ओहि पाल। आ एकर नाक के हम छेक देबै। देहने जे तोहर नाक एना के एना थाल हो तऽ एना के कपाल पर एना के थाल हो तो नाक की दे एकरा दिन डाली फोड़ के देबै लगे हम। दीजे। दोस्त मित्र संगी साथी के सब लग चले दूरा पर हमरा। सबके लेने अभी सबके। आ कोरे लगा दो बढ़िया दोस्त करे तो खाम न दोस्त, खाम न दोस्त। हां, खाओ न दोस्त, ओकरा भुगले छोड़ दी। तोरा से खाए। बोले त खाए। क्या लगा छै ओकरा सब घर में नहीं नहीं जोरे घर में। तेल थे बात नहीं कर, थे बात थे बात थे वो बात। तो कोढ़ी मुंह बाबू जाए। थमाल, मुंह थमाल, मुंह थमाल। मस्त। मुंह मुंह हाथ गोल था सब। आपन पेट संभाल ना आइए ना आपके। तेल तू तत गली ए हाथ थमाल, हाथ थमाल। संभाल कर। अखन दे भिल्ला त हाथ काट देबो, हाथ थमाल हाथ। कथि कहलिए भीड़ लागी भीड़ देले कथि करबे? भऽ गेल एहि बेर, भऽ गेल एहि बेर थराबदी अख फेर मारबे कथि करबे हमरा? थमाइल ले, थमाइल ले, ई बुद्धि ओने मंगनी में मारि लेला। हाँ तऽ अखन जे भिल्ली तऽ देख लिए, देख लिए, देख लिए अखन दे। आप कथि करबे? आप बजू तऽ। हाथ थमाल, हाथ थमाल, फेर बेल दे हाथ थमाल। नहीं संभालबे। हाँ अखन अखन नहीं संभालबे। अखन जे देह में जे भिल्ली भीड़ देली आरो आरो देखो मुंह चिरल के मुंह देखो चियारे मुंह आर चियार ना। हे भगवान। अच्छा चुप चुप चुप, दू दिन रह के तब जाए भेलै। चुप चुप। 5 दिन रहबो। कथि कहलियै? अच्छा अच्छा ठीक है, 5 दिन रह, 5 दिन, 5 दिन चुप। 5 दिन रहबो। हाँ, 5 दिन रह, चुप। 5 दिन रहबो। धारी अब चुप रह, 5 दिन रह, चुप रह, 5 दिन रह। आय तहलियन ग मन खराब है? हाँ मेहमान। ए तो मन खराब है तो कहती ना तो डॉक्टरे बुला देती, नहीं तो नलथे बुला देती। नहीं ठीक है, ते के लिए भेल तक। नहीं नहीं गोती उती आना पड़ते तो कहथिन तो गोती और नहीं नहीं होती। मन खराब में केना लथिन? नहीं इनका ससुर दवाई ले छलथिन हँ, खैली दवाई कनी कनी ठीक हो जाए। माय ई बात कोनो बाते नहीं, मगर एगो बात कहै छियन माय, हम जे हिनका ओहिठाम रहै छियन तऽ ई सथुर के आ हिनका बेटी के हम भारी केला लेबै। नहीं मेहमान एना केला बजै छथिन, कुछो भेलै या? नहीं हिनका घर वाला के आ हिनका बेटी के हमला जे देखन हन तऽ माथा पर सीधे ठनका केला गिर पड़लै हन ठनका। नहीं मेहमान ई ससुर के बात के ईख नहीं रखथिन। उ बात दे लेते न की की भगा लेते बाल ते बात ते एतौता बात के हम एको लत्ती हम ईख नहीं कथी कहै छी बात के तत नहीं हुआ देती देह में। एको लत्ती जे ईख लखने रहती ने बाबू के बात के तऽ कहिया ने माइल भगा लेते। आ ई दमे अहाँके दूल्हा पाबि नहीं अबतनि। सही बात, इन रहथिन न जते दिन रहे के तते दिन इनकर ससुर ओनाहिए बजैत रहै छै। दोस यौ दोस। हाँ दोस। कहली जे भीतर घुसी छी तऽ भीतरे रहि जाइ छी, कनिक बाहर आउ ना। दोथ हाँ दोथ थुइत थुइत के उठि गेली दोथ। हाँ, देह हाथ हमरा बड टेटाइ यौ दोस्त। तैला दोस्त देह हाथ के टेटाइ? रे कहलियै। हाँ। खान पियन में जे जेना भेली तेना बाबा। दलवला दाल दलिए आ आब ताऊ दो गुदगुदौनी। हाँ दोस्त, कथी कहलियै? अरे खान पियन में जे जेना भेली से भेबे कली। हाँ दोस्त। आ जहिया से राखी बंधन बीतलै, हाँ। 4-5 दिन से एको दिन माछ मछली नहीं खैलौ हँ। अच्छा। जे हमर देह हाथ तऽ सीधे टाइट भेल जाइयो। ए थे बात है दोस्त। तो दोस्त आप अपना धल में तो नहीं बने है, है ना दोस्त? तो अया तो अपना घर में थप बैठनो बैठनो भे तो मौत मछली तो बने नहीं थकैया। आ बदालो ये थे दुलथे है ते बदालो बदा के खा लेब। आ दोथल बात अपना ला तो वहन गालियो नहीं आके तो गोले गोले दे पलतियो। हैं? गोरे गोरे कहलिए दोस्त, अहाँके एकोटा गाड़ी नहीं देले हवे। गाली मतलब? रे कुत्तो न रिया के बियाह होय ही दोस्त। हाँ। तो एकटा गाड़ी दे दे है। अच्छा। चलवेला। अच्छा। हमरा घर के साइडे में पछा में दू घर हट के घर है। हाँ। वो छोड़ा के दुइये धूर जमीन है। हाँ। आ ओकरा देल के पल्सर गाड़ी। अच्छा। अहाँके एकोटा गाड़ी नहीं देलक दोस्त। यो तो हमला ओकरा दुइये धूल थेले ना। हाँ। आ यो हमला तो हमरा ला 20 धूल जमीन है, ओकरा तो घलो नहीं थेले। हाँ। हमला तो ओते के घल है। आ आ तैयो हमला नहीं कुथो देलके नहीं दोस्त। ये मतलब थाई कलो नहीं देलके ना, तेहन बात है नहीं दोस्त। यो दोस्त, अहाँके ससुर के मुँहे देख के हमरा बुझाइल गेल जे 4 आना न दै वाला हवे। हाँ हाँ तो मोटरसाइकिल कतऽ से देत? अरे ताले तक न जेना बैल के जे नंगरी पकड़ के ऐठी है त केना उमकी है तहिना। तो कथी कथी कहलबै दोस्त, कथी कहलबै? तहिना ससुर के ऐठू। हाँ। कहियो न जे तोहर बेटी के हम न ले जबू, मोटरसाइकिल हमरा नहीं देबे त हम तोहर बेटी के लइए न जबू। दोस्त हम ताले तक न मांस मछली खाइ छी त हमर देह टेटाइत रहैया। हाँ, अरे बराबर हमरा मांस मछली चाही। मुदा दोस्त ससुर के कहबे करबै, अरे अहाँ के ससुर बैल जकाँ हबे, ताले तक न कहबै ताले तक न देत। हम जाइ छी दोस्त, बात बुझली? सब हाथ धरती के मैया के लोहे के बनबै। दोस्त हमल ठीके कहलकै। हमल थथुल तो मंगनिए में बुझाइ बियाह कर लेलकै बेटी के। देखला 2 धूल जमीन है, देखला पलथल गाली, आ हमला 20 धूल है तो कुछो नहीं। अरे हमर काजे है आगि लगबे के, ताले धरने केकरो घर में आगि लागल तो हमर मन के शांति नहीं भेटित रहैया। आब ओकर ससुर के देखियो करदानी। तो हलियन गा my, हम जे हिनका बेटी से बियाह केलियन तो एको लत्ती कुछो हम जे से हिनका से हम दहेज लेलियन। आ आइ तोली my हिनका बेटी के हम जे तैलो अना के एको पैठा के एको लत्ती हम दुख देने छियन, कुत्थो के दुख देलियन हिनका बेटी के अभी तोली में। से तो एको रत्ती दुख नहीं देलखिन मेहमान। आ 2-3 महीना हम तऽ लहिए जाइ छियन तऽ थथुल के माथा कैला दुखा लगै छन। आँय हिनका जते दिन रहे के ओते दिन रहथिन न, ससुर के बात के कैला ईख लगै छथिन। हिनका हम आइ तऽ कुछो कहलियै है से तऽ नहीं कहलखिन ग। ई तऽ हमर माइयो से बैल के छथिन, ताहि दुआरे हम थोथलायल में लाद दै छियै, नहीं तऽ थोथलायल में हम लाद देल दियै। मतलब एहि बिछैमे एहिमे तऽ एक बेर थथुल देले हम क्लियर भऽ देबै। थथुल देले एक बेर हम तऽ ई बात पुछबै ने, ई तैला ई बात मंगनी में मानू हम बियाह तऽ छियै ने, आ तब जे ई बदल होइ छथिन तऽ तिलियल बात चलबै ने थथुल के। मेहमाने न कैला बजै छथिन, कथी भेलै मेहमान के? नमस्कार। करो की चाहे घर में होटल बनवा चाहे की बनवा चाहे, एकरा आर के देखे त किछु नहीं पूरा जते कहिया से बुझ पड़तै। बाबू अबथिन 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 तऽ अथी करै छथिन, एकटा बात क्लियर करैके है। अबथिन बैठथिन। कहलियन गे बाबू, हाँ। हम हिनकर बहुते बड़का कर्जा उठौने छियनि। ए उ रहे वाला लहे वाला नहि, बहुते बड़का लीन हिनकर हम माथा पर देने छियनि। ए एको रत्ती विचार नहि करै छी छथिन ई। कोन विचार? नहि बुझलखिन। जकरा कोन विचार हमर के नहि बुझलियै, ओ खोलि के कहथिन एते घुमा घुमा के नहीं। बेटी के जे मंगनिए में हमरा जरे जे बियाह कऽ देलखिन, एतो रुपया खर्चा लगलनि? ये नहि नहि, एको रुपया खर्चा लगलनि? खर्चा नहि भेलै, एते चीज भेलै, से कथी भेलै? दूल्हा पर जे बलियाती एलनि तऽ थोम्बर पर मारि कऽ के मुँह कान फोलि देलखिन बलियाती, आ तहन बियाह में खर्चा केलखिन। हे, तऽ बियाह वाला बात अखनो केना रिटर्न होइया, अखनो केना रिटर्न? बियाह के बात आइ काल्हि गाँव घर में दू धूल वाला के जे बियाह होइ है तऽ मतल थाइकल देने है, आ हमला तऽ 20 धूल कर, 20 धूल में हमर घर है, 20 धूल जमीन है, आ तब जे हमला एगो फूटल कौली नहि देलखिन ग, तऽ एको लत्ती कखन तो जे छै। ई हमरा रामायण नहीं सुनौथिन, बुझलियै कि नहीं? ई रामायण नहीं सुनौथिन, ई दहेज तहेज के बात नहीं करथिन, ई रामायण हमरा नहीं सुनौथिन। दहेज के बात नहि करै छियै। हमरा हम ई चाहै छियन कि जे होइ छै मतल थाइकल देथिन कि नहि देथिन? हम नहीं दे सकबै, नहीं दे, हमरा होते नहीं। एहि बेर मतल थाइकल नहि भेलनि तऽ बहुते बड़का घटना के थामना करऽ पड़त, बहुत बड़का घटना। कोन घटना के? बहुत बड़का घटना के अहाँके थामना करऽ पड़त। ये जिते जिंदगी में हम जिते जिंदगी में घटना कऽ देब। कोन देखथिन, हमरा कोनो काम नहीं है, हमरा जा पड़तै, बुझलखिन? कथी कोन घटना कर? एकटा बात सुनि लेथिन, अगर एहि बेर मतल थाइतिल नहि भेलै तऽ हम तय दिए छियनि, तय दै छियनि तिलियल बात, हम अपने बेटी के थोलि देबनि, थोलि देबनि हम अपने बेटी के, तिलियल बात थापे, तिलियल बात। मतल थाइतिल देथिन कि नहि देथिन? नहीं देबै, छोड़ देबै तऽ छोड़ दियौ, हमरा ओते नहीं टेंशन। लख रखती ना रखती, उ जा देखती ना अपने ते बेटी के थोइले के हम नहीं थोइल देबनि, दुआन बेटी के हम लाल मथो माथ बना देब, दमिया नहीं रहते दुनिया में थे। तिलियल बात सुन लिअ, तिलियल बात सुन लिअ, दमिया एहि दुनिया में नहीं रहत, बेटी के लाल मथो माथ बना देब अहाँके। कतऽ चलबै? मतल ठाइतिल देब ती नहीं नहीं देब? थे बात अहाँ तिलियल तलू। कता बात एकरा कहै छै? देब कि नहि देब? साइकिल के बात कतऽ से? मत हमरा ताही ने मंगनी में बेटी के बियाह देने छथिन, तुत नहीं देने छथिन, कुत्ता नलिया जकाँ घर में लकै छथिन, दू ताल महीना चलि जाइ छै तऽ भूखैत रहै छथिन। मतल ठाइतिल देथिन ती नहीं देथिन? छोड़ि देबनि हिनका बेटी के हम। मतल साइकिल चाही, मोटरसाइकिल। ए मोटरसाइकिल। हिनकर बेटी लाल मत मात भए तेरी जुआनी में। बनाइते बात से बात बुझि गेलियै हम, क्लियर बात, क्लियर बात बुझलखिन। माय बुझाइ मर्द बाबू झगड़ा करी है, हे भगवान। जिंदगी हम बर्बाद कऽ भऽ देबै। गेलै, भऽ गेलै, ई रहथिन दू से बात बुझि लेथिन, हमला मोटरसाइकिल ताही तक कथी बोल छै अहाँ? तति तहाँ तू तऽ लिअ। एकरा मोटरसाइकिल चाही तऽ नहीं तऽ छोड़ि देतै से। कथी कहले? एकरा बजी तऽ तहाँ तू तऽ लिअ। छोड़ देबै अहाँ हमरा? केतला थोड़ि देबै हम? बाप के कैला थोड़ि देबै हम केकरो? अहाँ केकरा छोड़ देबै? कहाँ केकरो थोड़ि? आ केकरा रात माथ बनबै? कैला हम केकरो थोड़ि? आ केकरा धिया पुता के अहाँ बौआबै? केकरा हम कहाँ आ कुछ? केकरा मोटरसाइकिल चाही? हमरा नहीं चाही मोटर। केकरा? मोटरसाइकिल। केकरा केकरा? नहीं, हमला मोटरसाइकिल नहीं चाही। बड़ मोटरसाइकिल चाही। नहीं, नहीं चाही हमरा। हमरा छोड़ देबै हमरा? नहीं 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 चाही। हमरा छोड़ देबै? मैं आ गई, मैं आ गई। चिरबा हमरा। मैं आ गई, मैं आ गई। दहेज चाही, दहेज। नहीं नहीं नहीं, हम नहीं। अरे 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 अरे। महाभारत, रामायण से महाभारत कहिया से शुरू केलकै? ई के कहलकै गे के एना तऽ नहि बजै छलै ई। एकरा चढ़ौलकै बरौलकै कैसे पता लगबे पड़तै, पकड़बै तऽ छोड़बै नहि। झलक के बाद फिर कार्यक्रम से स्वागत करै छी। ई दहेज प्रथा वास्तवमे छै नहि, ओहो कारण छै बहुत बड़का अपना सबके देशमे घटना घटि रहल छै, बहुत बड़का ई सब शोषणता भऽ रहल छै, ओ दहेज कारण छै। एहि एपिसोडमे देखियौ, ओकर दोस्त कहलकै से दहेज नहि लेलियै मोटरसाइकिल, कुत्तो नढ़ियाके मोटरसाइकिल। ई बात एकदम सत्य बात छै। आब ककरो मोटरसाइकिल चाहे, मोटरसाइकिल दाम 2 लाख या 1,75,000 पड़ै छै। विचार करियौ जे आम आदमी जे धनिक छै तकरा किछो नहि छै, आम आदमी वास्तवमे केना कऽ अपन जीवन चलौतै? जे आइ कमाइ छै काल्हि खाइ छै, ओ सब एकरा सबके कते बड़का 1 करोड़के सम्पत्ति जकाँ 1.5 लाख रुपया कमेनाइ होइ छै, तबो की करबै? नहि दियौ तऽ बेटीके छोड़ि देत या बेटीके आगि लगा कऽ जारि दैत रहै, अहाँ सब सुनैत हेबै, या किछु ने किछु घटना घटा देत। ताहि डरे पप्पा सब अपन पूरे ऋणो लऽ कऽ बेटीके मोटरसाइकिल दे रहै। आ एपिसोडमे देखलियै की भेलै, ओकर घरवाली कहलकै हमरा छोड़बही तऽ दिअ लगबो। ई चीज जो हुअ लगतै तऽ हमरा बुझाइ कनि कनि दहेज कम हेतौ कि अरे बेसी टचर उचर नहि देतै, ई बात कह जाइ छौ। एते बातचीत करिते करिते जाइके समय सेहो भऽ गेलै। मगर जनाइसँ पहिने एकटा बात कहै छी, जो ककरो जे मेल खाय या कोइ जे मेल देखबै प्लीज माइंड नहि करब, माइंड करबै तऽ एक बार सोचबै कि रोचक घोचक कार्यक्रम कहैत हम प्रदीप अपने सबसँ विदा होइ छी। हँसता गुड बाय।